घर छ अरे कतऽ घर छौ रे ओहि टोल में मेजबानी आयल छियै मेजबानी आयल छी बापा पैसा लगल छौ कि ससुर देने छौ गाड़ी बियाह हम देबे केलकै तब नहि छौ एना आब ढंगा जोगा चलबै छी ने ई बकरी जे मोड़ ले आ भागल जे जाइ छी लाज जे होइ छौ ने मुँहमे करती लेना तऽ दए ए आबै छै लेना पैसा या देना की लेना देने उधर गाड़ी पे से उधर इधर बकरी के दाम दे सकबी तू लेना दए दै छै कते पैसा लगतै 500 ने लगतै बकरी खानदानी छै पने चारि टा बच्चा बियाइ छै 3.75 गो हाँ 3.75 गो 3.75 गो बच्चा तऽ हम नहि देखने रहियै हो ए थुथना झाड़ि देबो हम 3.75 गो बुझै छी चारिटा बच्चा बकरी तीनटा बच्चा तऽ बियेबे टा करै छै आ एते जोर जे रहै छै तोरा आँखिमे कानमे किछु रहो अरे नटवर लाल रे हाँ कथी भो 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 करे चले रे एकरा बाबू के टका तऽ लगल नहि छै गाड़ी पर सोलो हकना चाही ने तोरा ओहिमे सुन ओहिमे हमर कोनो गलती नहि छै केकर गलती छै हमे जाइ छलियै बाबा आगू बकरी अचानक के आबि कऽ चेके तरमे पड़ि गेलै हम की करबै ए चश्मा उधर अरे रो हमरा कहै छियै अचानक बकरी पड़ि जेतै ओहिमे गाम घर में तू नहि बुझै छी सड़क आके चलेबा ए गाम घर में बुझै छै सालो काक चलेबै लेकिन गाम घर में सरकार नहि ने केना छै बकरी पटरू के खुगले छोड़ दिए तऽ तोरा नाना के घर में के बकरी पटरू दे आबिया अचानक हमे गाड़ी लए के जाइ छलियै बकरी चलि एलै ठोकर लागि गेलै मरि गेलै हम की करबै ठोकर लग गेलै ए, तू नहि बुझ ए, देखे ए, रहे बकरी अपन बकरी के अपन गाय माल के अपना झोरी लगा के बांधी के ए बा, ए, ए, ये आवाज नीचा कर ना आवाज नहीं चोरी केने छै नीचा सरसा तोड़ देबो ए, आखिर में रोड के करती रहै छै ना ए नटवर लाल के चिन्है छी तू हाँ, चिन्है छी। डाउन छियै टिन के हम डाउन सीधा कर की मतलब बकरी के बांध के सरसा खींच लेबो अखनी देखबी तू रोह ने कहै छौ ए ई स्पीड में हमें गाम गाम घर पर रास्ता जे चार घोच ओते से हम देखै छौ जा दोकान पर जा हु हु मार आ दर दर है ए तोरा से ना और बाबू सुन ना बकनाइर घचनाइर लड़का पहिले कहते कि हमरा अपाची गाड़ी दे मोटर घचनाइर जाना छै। सुना घचनार नहि छियै जते हमरा संपत्ति छै खरीद लेबा सबके बेसी खूब माथा छौ पच्ची नहि संपत्ति। ए की खरीद लेबी की खरीद लेबी ए देखबी तू गाड़ी में जा ए तोर का अगर मतलब तोरा टोल पर छै तो बेसी दादागिरी बोल, करबै जा 5000 टका देबी बकरी के देबै 5000 5000 फ्री का छै पैसा बकरी के बच्चा ओकर बच्चा तै पैसा बच्चा कते भेलै जा ना बांध के राखिया घर पर माथा पच्ची करै छै। गाड़ी हेतौ ना चला दे खूब हेतौ चला लेकर रोड खानदान में कोई सिलेटर घूरे ना हेता नहीं जते गाड़ी का पेट्रोल हम तीरे छै तते खेबो न करे पैसा देने छौ। ये ले सरासर दिया लगले ए मुँह सुन दे ने छी हाँ? थोपी देखै छी? के रहै हाँ, छै छै। हाँ, चिराग जी बेसी रोपनी नहि चिराग करऽ, जी सब कह दै छौ तो तोरा। चिराग जाय कथी कर, कथी कर, ए, देखबी की देखबै गाड़ी भाई चलबै बुझा लगलै हँ। है ना एकरे लुरि लगाम चल ले घोसका बाबू के जे बता। पैसा गन के रहितो तब ना तू ये सब सब संपत्ति संपत्ति छै तब लेना छै गाड़ी पकड़ ना चाबी चल ना ले चल। गाड़ी पकड़ना चाबी ले के यो चल भाई, गाड़ी भाई, में ना भिड़ा से भर्र भर्र ना गाड़ी में भरे क्या रहे दू टका के गाड़ी चलबी देबा 5000 टका ला ना 5000 टका कह चोरा के त ए, तो गाड़ी हे रे ओ ये हमरा आए हमरा से हम कह दी गाड़ी का गाड़ी ले चार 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 गोला खला के ना केकर गलती चार गो आप कता सान पे हम चार गो दुनूटा जर भए गेलै आगा में छै राम भए खेलन के गेलै। बुदू बना के राखि देबै अखरी का मार देलही तू ओहिना रोड में गाड़ी रोड में चलै छै ओकर कर तीरे छै फ्री में नहि चलै छै चलै हम नहीं कर आ बकरी रोड में चलै छै कोन कर तीरे छी तू हमर ई रास्ता के ना रास्ता छै रे, घर हम पर घर ना सनक चले के बजबी सनक के बजबी रे कहै छै सनक के हमरा बजबी उड़ जेतौ से हम कह दै छियौ ए ए फलना हमरा के भगवान हाथ देने छै भीतरी तोड़ देबो है आ ये तोरा छोड़, समा छोड़, पचास कत्ता बड़ कत्ता हीरो साहब का करै छै। गाड़ी तो नहीं बुझे छी गाम घर से चलो चले बा हट भागो ना उधर कतऽ लए के जेबह गाड़ी तू चल ना तू कतऽ लए के तोर जेबह सब चीज लीलाम छो ले लए के चला तऽ तू देखिए केला के हमर गाड़ी तू तोरा बचा की लै छह। बुझाइ छो तू जकरा ये लेबी कल तकरा फोन लेबी। कए देबह ना हाँ। ये कल फोन भागैत पेड़ा नहि भेटत बोला ना तू केकरा बोलेबी बोला ना बोला ना करै छै राख ओतऽ गाड़ी। कोन है कोन नियम छै बकरी पाठू के राख दे फिरी हाँ? फिरी आइ तऽ तोरा मुंह कान फुला के दुरुस्त कए देबो आइ हम। अच्छा गाड़ी के एना के लाबा तऽ ओना माथ नहि सुनै छै एना माथे के लाबा देखबही तू हाँ देखबै रखबै हम गाड़ी पटकिए देबो हम अखनी हम एकटा शीशा टूटि गेलै तऽ अखनी देख लिह तू गाड़ी खोल ने गाड़ी तू। गाड़ी के मतलब की होइ छै तोरा इहे सिखा देबो हम चश्मा या टोपी लगा के ए छो जाइ छै हमरा धान छै सब छा दे हाँ जे मन हेतै से पिन्हबै गाड़ी के एना लाबे ने कहे देखबी गाड़ी के एना लाबे ने देखबी तू हाँ ए, सुन ना गाड़ी के कहै एना छौ। धर आ, एना गाड़ी देबै ना। रास्ता इतना सुन ओकरा जकरा लबनाइ छौ जे बाबू के लाभ भी छै दादा के लाभ भी के लाग गाड़ी हम राखने छियै सुरक्षित छै पैसा दिहा बकरी का दाम दिया पड़तो आ तब बकरी तू 5000 5000। तोरा के की गमै छै? 5000 में अखन नहि हेबा। तोरा के की गमै छै? गाम में हमरा कोई न छै। ए थोपड़ा थोपड़ा उड़ा दे। देबो अखनी हम देखबी। देखी कहै छौ हाथ देखबी। गोर समझ के राख से हम कहि दै छियौ। अरे बहुत लड़ाई नहीं कर तू। हमहूँ गर्दन घुरा देबो बेसी हमरा लीरो पर। हमरे गाम में हाँ कथी छै तोरा? फरियेबही? हाँ फरियेबै। ए फरिया नहीं सुनने है तो सुन रे। ना देखबै। ए, बता छौ ई। 5000 देबी 5000। बता छौ ई। 15,000 लेबे अस्थिर रह ना। कमेना रे कहियो बाप जिंदगी में 5000 टका। नहीं तोरे डे बाबू कमेनो नहीं रहो। छै ना हमरा कोई ना छै राम तैयो देलको जोल हमरा बोला के लाबै चटनी तोरा हम देखा दै छी। अरे जोल रे। हाँ तुरंत ला के अरे ले के आन रे। ओठना से घुस के यहाँ ना तू हटना रुक। रकरा ला बेचे दादा बाबा ककरो पकड़ के सुनै के बोल छी। ना ना नहीं यक ना नहीं बाबू हां छोड़बै नहीं। करबै केना करबै एना के तऽ मोटरसाइकिल वाला के मोन सर हो कुटुम हो सर हो दियाद हो। स्पीड में मोटरसाइकिल हम कहै छियै ओहि चाह दोकान पर कोनो ठना ठकतै ये सही ना केलकै। एतऽ आबि कऽ बकरी खानदानी बकरी के मारि देलकै। हां भाई ने तऽ ठीके छै नहि कोनो बात। हां की भेलौ? की भेलौ? देखी तऽ गाड़ी हमर पकड़ि लेने छै। के पकड़ल गौरी? एकटा बकरी रहै बकरी हम चौके में चलि गेलै बकरी चिपा गेलै। बुझै छियै घटना भए गेलै। ए तो ऊत कन अस्थिर से है कि नहि हेतियै? अस्थिरे से रहै लेकिन अरे दादागिरी के? देखबै छै हम नहि चिन्है छियै। के चले रे? मारबो केलक एक दू एक दू ले चमेटा। ले ले शांत रह। एको बापू कोन ककरो नहि छोड़बै। भैया, देखिए, देख रहा। सुन, काका गो हां सुन या बैठ। आ बैठ सुन अन कहै छियौ सुन। आ बैठ ने तो हां सुन ले छै तऽ एहिमे कोन बुझी बात। आब ई जाइन कतऽ रहै छौ गो? आ चुपचाप बैठ ना कर चुपचाप बैठ। मान ले एहने हमर कर सुन ले। बेसी चकचक नहि कर। थोपड़ा अरे रे। नहि तऽ हम बरबर के ना, गोबर सुन। खा देबो से चीज नहि तू हमरा। अस्थिर सुन रह। ने की कहै छै पहिने पड़ता बातो तो सुनी ना। बहुए के अरे सुनी। ना घर लग छै ए, आँखि देखा नहि। अरे चुप ना। रे बा तो अहाँ बड़ी सने के बाज जा ठीक तऽ बाज चुप ने। चुप चुप तो चुप। हमे सनकल छियै। ए, कके एलो ने जे सहै छियौ। ले रे चुपचाप तू। ओने बात कर ओकरा से अरे बात कर। सुन, जानि के जेहने हमर कर कुटुम तेहने तोरो कर कुटुम। नहि से तऽ छियै ने आ काका। से तऽ छियै बुझली। आब करबी की? आब तऽ जानि के भए गेलै बकरी मरि गेलै आब ओकरा मारबे करबी तऽ घुरतो बकरी। नहि से तऽ नहि मरतै। तऽ मिला जिला के काम कए ले कना मना पैसा दए दे तो आ काम कए ले। नहीं आज ई जे कहै छै फलना गाने जे चिलना चीजो छोड़ नहि आब नुकसान की हमर। करबी जानि आ के तऽ चीजो बुझि गेलियै। नुकसान है फलना ये नहि गो चिलना। पूछी तऽ बकरी के हम गेलियै अंगना में छिपैला। नहि नहि से तऽ भए गेलै जानि के जब लिखल नहि छै ओकरा तोरा की करबी? कठुला घर मे रहो हमर बकरी। ले चुप ना कतबो किछु रोड करबी तऽ पर की रहने हेतौ? तोहर रहने हमर रहे चिपरा गेलै चिपरा आइ गेलै। काल्हि तऽ चिपा गेलै तऽ ओना कर ना पैसा दिअ पड़तौ ने। पैसा कथी के देबौ? बुझने छै गो की करबी? बकरी लाके चल जो हम गाड़ी लाके चल जाए। पेट्रोल के दाम तऽ जुनै नहि छै आ इलाज कतऽ से करेतै उ? पैसा छौ बकरी लाके चलि ओरे लाबै छै पेट्रोल मांगे ला। हम मिला तो ही पेट्रोल जोड़े सुन जोड़े। ना बोल भाई आयल और देखलक केना कहतियै तब ना। छौरी आ 5000 मांगे छै 5000 टका। ए टका देखै छी टका। तऽ लए ने तऽ हम की तोरे ला करबै? रखने छियै। ले ना टाका दै छै ना। छौरी मौगी के गानि के देखलक भए तऽ गेलै, हीरो की करबी? बनि कऽ और भौं अरे, 2000 भौं ले। गाड़ी के 2000 मे नहि हेतौ। कहि कहि ले, देखो 500 ओहो दए नहि देबै दे। हमरा तामस चढ़तै। 500 और दए दे आब की करबी? ले राखि ले बुझली आ मिला के लान गो चाबी को कहाँ दै छै गो? अरे दै छौ उ तऽ बकरी छलै आ लोग जे मरतियै तऽ उ 2500 या 3000 मे की हेतियै। करबी? ले ना तऽ आब तऽ भेलै गाड़ी ना। अस्थिर से चलबिह गाम घर मे। ले ए ले, तू ओकरा- नहि हमरा शिक्षा दे। तोहर बोली नहि सोहै छै हमरा तू अपन काम कर। तोरो बोली नहि सोहाइ छै। भेलै आब कथी ले तोरा आरके हल्ला करै छी? चाबी दे ओकरा। हले चाबी ले जो। चश्मा ला। चश्मा चश्मा दए दे। नहि देबो। ए चश्मो दए दे। 5000 वाला के नहि जुमै छौ कीन के पिनबी। नहि तोरा खूब जुमै छौ। जुमै ले, नहि ले, छै ले। तोरा से मांगे ले जाइ छियै। ले आब बजही ने बुझली तो आब भए गेलै ले जो। टोल पर आबै छी अस्थिर से चला लेकिन गलती तऽ बकरी हो बा लए के रहै छै नहि रहै छै से बात तऽ नहि छै। बड़ दादागिरी देखा देली। ले ले जाहि चुप दिना ना। हमरा अरे। फड़ा में पड़ि गेलही ने पैसा के बकर ने ताकै छी कि फेर नहीं अरे सुना चिन्है छी हमरा। तू नहीं ए तोहाँ चिन्है छी ए, कि नहि तू चिन्है नहि हट ना तऽ चीप देबो तोरो से। चिन्है छी हमरा। चीप देबो तोरो। सन बात एकर शान देखै छी। छोड़ ना ए, नया आदमी छै ओहि नहि छोड़ ना। तोड़ि देलियौ तऽ हम फेर की कहिया करबी नहि बुझली धिया पुता ओहि ना छै करबी के करके बुझना कहलकै काका गो। बुझना छै आब करबी की? गाड़ी गाम घर पर सलाव चलेबाक चाही ना। से तऽ चलाना चाही। एहि मातबर छै तऽ एकरा से गरीब छोड़ि देतै। नहि बुझली तऽ आइ काल्हि के दूरी बना तीरलकै ना करबी की? शान जे देखबै। जहिना कहतै- ए, फट माय मुँह दुरुस्त कए आब दैतियै। भेलै जे भेलै से सुन ने, भेलै एकटा बात आब बुझै छी गाम घर मे तोरो आर के बकरी के तऽ खुगले छोड़ि दै छी। जोरी लगा के ठोकना चाही ने भरे। चरैत रहे काका गो। चरैत रहे तऽ गेलै केना के रोड पर से कही तऽ। आ करबै की, होनी छलै भए गेलै, आब छोड़ छोड़ि लए कऽ बुझली अपन बनि कऽ अपन काम घरमे राख। रोड पर कखन के आबै छै गाड़ी लए कऽ, कोनो से आबै छै, कोनो ठेकान रहै छै? नहि, से तऽ ओ तऽ कने सही ठीके बात छै छियै। काका। आ मानि ले ओकरे पर जोर देबै से दस्ती देखेबी, कथी देखेबी? आँय, अपनो गलती कहैत छै। रहै छै बाबू के बकरी के अरे बाड़ी मे तोरे ओना छौड़ी साइड मे। तऽ लाबि कऽ ओहिठिना कऽ छोड़ि साइड देलकौ। मे। बात ने बुझै अपन गलती नहि छौ। आइ दिन से बुझली अपना बकरी के ठोकि कऽ गलती से हेबे नहि करै छै, बुझली? सबके गलती रहै छै कनिये कनिये। ले चलो ठीके छै। जे हेतै अच्छा आब की कोनो बात करबै? नहि काका, आब नहि छोड़ब। आइ दिन से ठोकि कऽ राख अपन बकरी के। ओहो तऽ दए देलकै 2500, नहि तऽ आब चलि एलै तऽ की करबै अपने गाम के लोक।